जेठ 15 गते लोक सेवा आयोग सँ स्थानीय तहक लेल निकालल गेल कर्मचारी भर्ना विज्ञापन के विरोध जारी छै। संविधान आ निजामती ऐन गारंटी केने हरेक निकाय में समावेशी प्रतिनिधित्व के अधिकार के लोक सेवा आयोग मेटाबऽ चाहने कहैत मधेसी, आदिवासी जनजाति, दलित, अपांग सहित उत्पीड़ित समुदायक अधिकारकर्मी आंदोलन जारी रखने छै। न्यायालय सेहो विज्ञापन के स्थगित, संशोधन अथवा रद्द करऽ आदेश नहि देला बाद आरक्षण आंदोलन आओर तेज भेल छै। न्यायालय सेहो उत्पीड़ित के बात नहि सुनने कहैत तराई मधेश राष्ट्रीय परिषद टीएमएनसी जनप्रदर्शन सँ लऽ कऽ नेपाल बंद धरिक आंदोलन के कार्यक्रम सार्वजनिक कऽ चुकल छै। टीएमएनसी सँ आंदोलन के घोषणा केला काल्हि भेने शुक्रदिन आदिवासी जनजाति युवा विद्यार्थी सब सेहो संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लाल बाबू पंडित के घेराबंदी कयलक अछि। शुक्र दिन ललितपुरक जावला खेल में भेल कार्यक्रम में सहभागी मंत्री पंडित विरुद्ध आदिवासी जनजाति युवा विद्यार्थी कार्यक्रम स्थले में जाकर नाराबाजी कयलक अछि। कार्यक्रम में प्रवेश केने युवा सब मंत्री पंडित के कार्यक्रम स्थले से निकलब बाध्य बनौने छल। मंत्री पंडितक राजीनामा, लोक सेवा आयोगक विज्ञापन खारिज कयल जेबाक सहितक नारा लगबैत युवा सब बैठक स्थल भीतर प्रवेश क क नाराबाजी कयने छल। मुर्दाबाद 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 प्रशासन मंत्री मुर्दाबाद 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 प्रशासन मंत्री मुर्दाबाद मुर्दाबाद लोक सेवा आयोगको विज्ञापन खारेज कर, लोक सेवा आयोगको विज्ञापन खारेज कर, लोक सेवा आयोगको विज्ञापन खारेज कर, सामान्य प्रशासन मन्त्री मुर्दाबाद, लोकतन्त्र जिन्दाबाद। शुक्र दिन भिनसर आदिवासी जनजाति उत्थान राष्ट्रीय प्रतिष्ठान के 19म संचालक परिषद के बैसार बजौल गेल छल। बैसारक अध्यक्षता करऽ लेल मंत्री पंडित कार्यक्रम स्थल में पहुंचल छलथि। भीतर बैसार चलि रहल समय बाहर युवा सब कारी झंडा लऽ कऽ प्रदर्शन में उतरल छल। स्थिति नियंत्रण सँ बाहर जाय लगला बाद अंगरक्षक मंत्री पंडित के भीड़ सँ सकुशल बचा कऽ लऽ गेल छल। कारी झंडा सहित नाराबाजी भेला बाद कार्यक्रम में स्थगित कयल गेल छल। एम्हर आंदोलन के ऊंचाई में पहुंचाबऽ आ उत्पीड़ित समुदायक लेल संविधान गारंटी केने व्यवस्था के कायम कराबऽ तराई मधेश राष्ट्रीय परिषद टीएमएनसी आरक्षण बचाओ आंदोलन के कार्यक्रम सार्वजनिक केने छै। परिषद अखाड़ 29 गते काठमांडू में मसाल जुलूस, 30 गते सिटी जुलूस, 31 गते माइतीघर मंडला में जन प्रदर्शन, साउन 2 आ 10 गते नेपाल बंद धरिक कार्यक्रम घोषणा कयने छै। आरक्षण बचाओ आंदोलन में तराई मधेश राष्ट्रीय परिषद संगे आदिवासी जनजाति महासंघ, दलित महासंघ, आदिवासी जनजाति महिला महासंघ, अपांग महासंघ, पिछड़ल क्षेत्र, कुमार लिंगदेन मीराक नेतृत्व के संघीय लोकतांत्रिक राष्ट्रीय मंच, थारू कल्याणकारिणी सभा, थरुहट राष्ट्रीय आंदोलन तैयारी समिति लोक सेवा विरुद्ध आंदोलन के तैयारी करऽ लागल अछि। अप्पन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।